गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके ई महीना भेल वीडियोवला दै छी जे पीरियड होइ छी, से पीरियड जे होइ छी ताहिमे पूजा नहि रुकै छै। एहिमे अहाँके नहाय खायके दिन पीरियड भऽ गेलियै आ नहा खा लेली आ संकल्प अहाँके भऽ गेलै तऽ पूजा नहि रुकत। चाहे अहाँके बीचोमे महीना भऽ जायत तऽ पूजा ई नहि रुकत। आ पूजा नहि रुकत, पूजा अहाँके ओहिना होइत रहत। गौरीसँ जेना पूजा करै छी तहिना सभटा पूजा हैत। गौरीके, बिसहरके, गणेशके जहिना पूजा करै छी तहिना हैत। लेकिन अहाँ जे सोचब जे बीचमे हम माथ मीरब, हमरा पीरियड भेल छलऽ चाहे महीना भेल छलऽ, तऽ हम बीचमे माथ मीर लेब, से माथ नहि मीरऽके हैत। एके बेर नहाय खायके दिन शनिके दिन माथ मीरब, अगिला शनिके, आ रविके अहाँके मधुश्रावणी रहत तऽ शनिके माथ मीरब। चाहे अहाँके बीचमे महीना भेल रहत तैयो अहाँके माथ मीरऽके कोनो काज नहि अइ। नहाय खायके दिन अहाँ सबके कहने रहौं जे नहाय खाय रहए रविके तऽ रविके माथ मीरब, तकर बाद बीचमे अहाँके कहियो नहि माथ मीरल हैत। चाहे महीना होइ, चाहे पीरियड होइ, चाहे एम सी होइ, किछो हैत तऽ अहाँके माथ नहि बीचमे मीरऽके अइ। कला सिन्दूर मेटाबऽके नहि अइ। ई सिन्दूरेके तऽ पूजा होइ छै, तऽ सिन्दूर मेटाबऽके अहाँ सबके नहि अइ। आ माथ अहाँ सब बीचमे नहि मीरब। अहाँ सबके महीनो भेल रहत तैयो पूजा पाठ करबे करब, ओ साड़ी पहिरबे करब, ओहिना फूल लोढ़बे करब, एकोटा चीज बन्द नहि हैत। कथी लए? तऽ ई तऽ अनुष्ठान छै ने। एहि माते रानीके भऽ रहल छै, अनुष्ठान छै। आ एहिमे महादेव कहनहि छथिन जे लोक कहलखिन, गौरी कहलखिन कि जे हे महादेव, पियर पियर साड़ीमे लाल लाल जे रहै छै बूटा से बड्ड नीक लगै छै। तऽ देखबे केलियै, महादेव पियर साड़ी पहिरने रहथिन, चन्दन छीट देलखिन, पूरा लाले लाल लागि गेलनि। कहलखिन हुनका जे ई महादेव हमरा की भेल? कहलखिन कि जे अहाँ कहने छलियै से भऽ गेल। स्त्रांगणके आब महीना हेतै तऽ ई पूजा अहाँके रोकऽके जरूरत नहि अइ। आ माथ लेकिन नहि मीरब। बार बार ईसब समझा रहल छी अपने सबके, बीचमे माथ नहि मीरब। हमर कहल मानै छी तऽ माथ नहि मीरै जाइ जायब, ई सिन्दूर नहि मेटायब। अहाँके रविके सिन्दूर लागल हए तऽ शनिके जा कऽ अहाँ पूजा पाठ कऽ लेब तऽ सभटा उठि जेतै। अगिला शनिके 30 तारीखके सभ चीज उठि जेतै तऽ अहाँ माथ मीर लेब। आ माथ मीर कऽ फेर रातिमे अहाँके तेल पड़त, सिन्दूर पड़त। रविके अहाँके मधुश्रावणी रहत, तकर बाद मधुश्रावणीके बाद अपन जतेक माथ मीरल हैत ततेक माथ मीरब, लेकिन माथ नहि मीरब, सिन्दूर नहि उठायब। तऽ वीडियोमे इएह छलऽ। अपने सबके नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।